गो बाबू, देख कऽ तऽ नहि लागै छै भैया भौजीके कैंसर नहि बुझल ने? हमर छोड़ा से जे कहते हमर माय के देखले तऽ हम की जवाब देबै रहल। कहलकै अहाँ का बरमहा रेख किछु नहि भए सकैए अहाँके कनिया का। कोना कथी लए मुड़ी घुरा लेने छी? नहि नहि छै कि ना रौद में से एलियै, कहै माथा दुखै छै से। पानि आनि देब तऽ? हँ, आनि दिअ ने। अब मर जाइ छै तऽ माय कोना के पालि लै छै? माय मर जाइ छै तऽ बाप केना के पालतै? हे भगवान। भेलैया? भौजी, अहाँके ने कैंसर भए गेल यऽ। अहाँ 3 से 4 महीना जीबै तऽ जीबै, ने तऽ वएह भैया कहलकै नहि कहियो भौजी। सागर में तरंग है, डोर पतन के संग है, फूलों में भी रंग है। गम है, खुशी है, अच्छी बुरी है, किसको पता है यहाँ क्या जिंदगी है। दर्शक भगवान, अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में छी। रिपोर्ट देलका भैया? देलकै जे एना किया बाजै छ? देखियो रिपोर्ट। रे, हमर जिंदगी अनार भए गेलो रे अनार। की बाजै छ धिया पुता, जिंदगी अन्हार भेल? देखियो। सहिए गप छै भैया? सही है रे आना। भौजीके कैंसर भए गेल? डॉक्टर कहलकै 3 महीना के मेहमान छियो रे। गो बाबू, देख कऽ तऽ नहि लागै छै भैया भौजीके कैंसर नहि। ई रोग भीतरे भीतर खाइ छै रे। भैया, तऽ बड़ा दुखके बात छै। रे, पहाड़ टूटि के खसि पड़ले आनंद रे। अब केना के की करबै रे? बड़ा जुलुम भए गेलै भैया। की करबह, दुइटा धिया पुता छै। भौजी तऽ लक्ष्मीए नहाइत रह। भैया, तोहर जिंदगी तऽ आब साँचे बड़ भारी भए गेलौ भैया। के घर में करबै कि बाहर में करबै? कतऽ करबै रे आनंद? भैया, आब कानने थोड़ी हेतै। ई तऽ सब ऊपरवलाके हाथमे छै भैया, बुझल ने? आब की करबह, भौजीके वएह गति हेतै जाइके तऽ के रोकऽ सकतै? तोहर दुख हमरा बता हेतै लायल? भौजीके दुख तोरा बता हेतऽ लायल? नहि ने हेतऽ। आब तू अपन दिलके जे छै ने कनि नमहर कर, बुझल ने? हमर छोड़ा से जे कहते हमर माय के देखले तऽ हम की जवाब देबै रे आनंद? भैया, की करबह, एहिमे तोहर गलती नहि ने छ भैया। अब की करबह, तू तऽ इलाज करबैते छ। तू बुला हेतै पेटमे दुखाइ छै, कोनो छोट मोट हेतै, कीड़ा तीड़ा भए गेल। क्यान गेलै जे ओकरा कैंसर हेतै? कह, भौजियो 3 बुझतै। महीना मात्रे रहते हमरा संग में रे। जतबे दिन रहतै ने भैया, ओकरा हँसी खुशीसँ राखिह। ओकरा था नहि लागऽ दिह जे भौजीके कैंसर भेल छै, नहि तऽ तोरासँ पहिले ओ खतम भए जेतऽ, बुझलऽ ने? तू 3 महीना की, ओ एको दू दिनमे चलि जेतऽ। महिलाके दिल कोमल होइ छै भैया, ओकरा बुझऽ नहि दिअ, बुझलऽ? नहि बुझा देबै। हे लए रिपोर्ट। आ रिपोर्ट चोराइए के लए जइह घर, देखा के नहि लए जइह। भौजी जे पूछतऽ रिपोर्ट आनलियै कि नहि आनलियै, तऽ कहै कि मशीन बिगड़ि गेल रहै, रिपोर्ट कहलकै 2-4 दिनके बाद देबै। अहिना अहिना खेपते रहिह 3 महीना तक, बुझलह? आ दए आबऽ कि चलि जेबह? चलि जेबै, जो। लए जा, टेंशन नहि ले। जो रे, चलि जेबै। आ काना नहि, कानि कऽ जेबह तऽ बुझि जेतै ने भौजी की भेलै। नहि। नोर पोछि ले। नहि कान। नोर पोछि ले। की करबह, ले जा, खुशी से जा, आरामसँ। बाप रे बाप, हे भगवान, एहन दुख नहि दिअ ककरो। पिठौरी वाली ये पिठौरी वाली। हँ, कथी कहै छियै? छोरा कोना गेलै, नहि गेलै? एलियै? हँ, एलियै। बैठू ने। की कहलकै डॉक्टर? बाप रे, डॉक्टर तऽ कहलकै अहाँ एको पैसा टेंशने नहि लिअ। से कहलकै? हँ। ए, एकटा मलहम देलकै, बुझलियै की? हँ। आ एकटा गोटी देलकै। कहलकै अहाँके कनिया ई पूरे मलहम लगा लेतै आ गोटी खा लेतै, फेर जेहने पहिने रहियै अहाँ हरियर कंचन, हँ, तेहने भए जेतै। ना, ओ ना बहुते पेट में दुखाइत रहे कि हमरा तऽ एकेटा मलहम देला तऽ। आ गोटी देने छै ने। हँ, गोटी दे आ कहलकै नीके छै हम। नीके नहि कहलकै, अहाँके बरमहा रेख किछु नहि भए सकैए अहाँके कनियाके। अहाँ अपना बाबू ना कहू, ढेनमा माई के कम दूध खेने छियै? वएह तऽ। पोसल काया छै, अहाँके किछो भइए नहि सकै छै। जेना गाड़ी के जान छियै मोबिल, तहिना मनुष्य के जान छियै दूध। आ अहाँ कम दूध खेने छियै? हम बहुते दूध छोटे से खाइते आयल छियै। खिरसा कते खाइए गया भैंस बियाबै तऽ। अहाँके कहाँ जाने एबरी दाबी जे हमर ससुरारि गेलू, अहाँके बहिन कहै छलै हमर दीदी तऽ जाबे लीलुआ नहि डूबै ताबे तऽ दूध भात खेबे ने करे। हँ, ठीके कहैत रह। कहलकै जीजाजी अहाँ भैंस रखने छी की? हम कहलियै भैंस तऽ नहि रखने छी, जर्सी गाय रखने छी। लेकिन अहाँके बहिन के नहि लीलुआ डूबै छै तऽ उंगरी आर डूबि जाइ छै, तते हम खिबै छी ने। तऽ खाइ छी, बड करै चाह हमरा। करबै ने अहाँ। एहन घर वाला तऽ लोग तब भगवान से अथी कए कऽ आबै छै। हमरा बहुत, हम एते सौभाग्य छियै, एते हम भाग्यमानी छियै जे हमरा एहन घर वाला, एहन धिया पुता भेल छै हमरा। हम बहुत खुशी छियै कि। ढोरी वाली, एकटा बात कहब? हँ, कहू ने। हम जाबत जीवैत रहबै ने, तब अहाँके कुशक कलेप नहि लगऽ देत। हम बहुते खुशी छियै हम। ये दर दुनिया में हमरा अहाँ एकटा बहुरिया छियै। आ कहू तऽ अहाँके जे तकलीफ हेतै तऽ हम जीव के की करबै? ये ढोरी वाली अतली के अहाँके एकटा बात कहू तऽ कोनो प्रकार के तकलीफ? ना, हमरा कुछो के तकलीफ नहि, हम बहुत खुशी छी। लता न कपड़ा न दवाई न दारू न अहाँके खाय लए न गहना न गुड़िया, किछो के तकलीफ? नहि, हमरा किछो के तकलीफ नहि छै। वएह अगर पेट में दुखाइत रहे ने ओहि बीच, तऽ वएह कनि डर भए गेल रहए, लेकिन अखनी कहै छियै नीक छै तऽ नीक छै। सब चीज ठीक भए जेतै, भगवान सब पर छै ने इटरी वाली। हँ, तैयो कखनो कखनो दुखाइत रहै छै। ई कखनो कखनो ई छै ने। कहलकै ऊपर से मलहन लगा देला, मालिश नहि करेला, अपने भीतर तलिक के बीमारी चोइस के फेंक दै छै। हँ, डॉक्टर नीके कहना हेतै की। अहाँ इटरी वाली टेंशन नहि लिअ, एक पैसा नहि। ना, हमरा कथी, अहाँ छी तऽ हमरा टेंशन कथी के हेतै? हम बहुत खुशी छियै। काम धंधा देखै छियै, भोरसँ सबटा केलियै यऽ, खाना पका देने छी, चलू खा लेब आ तब जा कथी भेल? नहि, कहाँ किछो। चलू। हमरा किछो नहि भए सकै इटरी वाली, जाब अहाँ रहबै ताब। रामजुगनी तरने छियै, आलू तरने छियै, दालि कए देलहुँ यऽ आ धिया पुता खेलकै गेलै आ कहैत रहै पापा कखनी एतै, से कहैत रहै। आ कहलहुँ टमाटरोके चटनी कए देलियै यऽ, की भेल? नहि, कहाँ किछो। कते नीक आदमी छै अहाँ इटरी वाली है। आँय? अपना आरके जे गेल रहियै तऽ सोनार गेल रहियै, अहाँके काकाके बेटीके बियाहमे, एकटा बात कहू, कते दही हमरा खिएने रे। तऽ हमहूँ खेने रहियै। ओना कथी लए मुड़ी घुरा लेने छी? नहि, एना होइ छै कि ना रौदमे से एलियै, कहै छी माथा दुखै छै से। पानि आनि देब तऽ? हँ, आनि दिअ ने, एक गिलास आनि दिअ ने। ककरा भगवान के छल तऽ हमरा लए जाय ला। बाप मरि जाइ छै तऽ माय कोना कऽ पालि लै छै, माय मरि जाइ छै तऽ बाप केना कऽ पालतै? हे भगवान, अपने लए जा। हे प्रभु, आब हम की जवाब देबै? कहलहुँ की कहलियै जे पानि पीउ तऽ पहिले पसीना पसीना भए गेल। हँ, पसीना जे भए जाइ छै ने। हँ, कहै छी जे हमरा पानि पी- गर्मी नहि पचै छै ने डरवलियै। हँ, आ ताहि दुआरे कहै छी रौदमे नहि जेतै तऽ नहि हेतियै। काल्हिओ रिपोर्ट देखतियै, कोन एहन जरूरी छलैया? दबाइ काल्हिओ आनतियै। हमरा कनिए कनिए के दुखाइ छै, ओहन नहि दुखाइ छै कि। आब सब ठीक भए जेतै, सब ठीक भए जेतै। ई डरवली। हँ। अहाँ जे छै ने हे यार, ई राखियौ अङ्गना के, बुझलियै? गुमार लगल हमरा, कनि पंखा चला दियौ। हेतै। छोड़ि दियौ टेबुल पंखा, तऽ घरेमे हेतै। घरेमे से आना। एहि नहि इएह हवा लगै छै। हे राखियौ, जाउ, आ इहो नेने जाउ। इएह छै हमर रिपोर्ट ने। ई डरवाली। हँ, कहू। सुनू ने, धिया पुता के जे छै ने, जते व्यवहारिक संस्कार रहै छै ने इटरी वाली, सब चीज सिखा। सिखेने छै हमर धिया पुता के, एकदम एहन छै हमर संस्कार देने छै हमर धिया पुता। धिया पुता के जे ककरो बेजुकल बात नहि कहते, आ पढ़े में एहन टैलेंट छै हमर बच्चा सब, से तऽ अहाँके थाहे यऽ। हँ, ठीक। कोनो चीज के कमी कमजोरी हम नहि राखलियै अपन बच्चा सबमे। तब तऽ अहाँ साक्षात लक्ष्मी जी इटरी वाली। अहाँके जे किछो भए जे इटरी वाली, है, हमरा की हेतै? अहाँ तऽ ओहिना हम टेंशन नहि जीबै इटरी। हमरा किछो नहि हेतै। अहाँ दबाइ क्या देलियै हमरा? दबाइ आनलियै, रिपोर्ट ने एलियै, नीक छै रिपोर्टमे, तऽ आब हमरा कथी चाही? रिपोर्ट तऽ तते नीक छै ने। वएह तऽ। कहलकै अहाँके कनिया के शरीर आब फोदाइते जेतै, फोदाइते जेतै। एक रति अहाँ कहलकै कनि जल मल खाय ला, अहाँ जे छू छू खाइत रहै छै इटहरी वाली, से हमरा नहि नीक लगैत रहैए। नहि नीक लागैत रहै छै खाय लए कि आइ काल्हि क्या ने गेलै, खाइयो के छुधा। नहि, डॉक्टर कहलकै जल मल खाय ला, कनि पानि बेसी के पियब की? हँ, पीबै। हेतै, लिअ, हम कनि आराम करै छी। अच्छा, लिए, सुति रहू। आ भात नहि खेबै? अखनी दवा आराम करऽ दिअ ने, कनि कालमे खेबै की। आइ काल्हि अहाँ भातो ने नीकसँ खाइत रहै छियै। भात एहि दुआरे नहि खाइत रहै छी, गर्मी यऽ ने, खोराकिए घटि गेल छै इटहरी वाली। भाय, तना थोड़ी होइ छै, भात खाय पड़ै छै। आ मरद खेबै पुरुष कनि छियै। ठंडा छी तब जाउ। मरद पुरुष छै, दह दिस जाय पड़ैया, खेबै तब ने सकबै। हेतै हेतै, जा ने, हम आराम करी तब। लिअ तऽ। आब केना के जीबै हो भगवान? रामलाल भैया, रामलाल भैया। भैया ने। हम बुझैत रहियै तू कानिते हेब, बुझलह ने? ताहि खातिर हम देखै लए चलि एलियै तोरा। एकटा बात कह तऽ, तू अपने दिल जे एते कमजोर करि लेबह आ भौजी जे बुझतै तऽ केना हेतै, आँय? भौजी अखनी तक नहि बुझल छै रे आनंद। नहि बुझना छै आ तू जे एना एना करबह तऽ ओ नहि बुझतै? तू जे एना कानै छ, फेस उदास करना छ, ओ तऽ ओते साफे मूर्खे तऽ नहि छै, नहि बुझतै? बुझि जेतै ने। नहि, ओकरा हम कोनो प्रकार के एहन बुझे वाला सिम्टम्स नहि देखै छियै रे। केना नहि बुझतै? जे आदमी सब दिना हँसि रहल छै, अपन कनियाके हँसा रहल छलै, भरि गामके लोकके हँसबै छलै, आ से आदमी जे एक बैगे चुप भए जेतै तऽ लोकके शंका हेतै कि नहि हेतै, हमरा से कह। रे केना के जीबै रे आनंद रे? चुप न हो भैया, भाग तेरी ग, चुप। भौजी के हम बोलबै छियै। भेल ये, उठ उठ, सुतल रहे अखनी। केना भौजी? हाँ, उठली। आनंद वाले ना तऽ उठेल। प्रणाम भौजी, बैसू। प्रणाम, प्रणाम। घुसल जा भैया ने। कखनी खेबै कहू तऽ? अखनी अहाँ तऽ खाय कोनो ठेकान नहि बैठू रहैया। ने, बैठू ने। खेबो न करल हँ? कहाँ खाना छै बौआ? एक एक गिलास पानि पीलकै या जिरेलियै ना, हवा लगलै ना, मन आनंद भेलै, देखै छी ना। देख, कते घाम पसीना नहा गेल छै। बौआ ये, कथी भेल भैया? भैया के आइ काल्हि एकदम नहि भात खाइ छै टाइम पर, नहि कोनो बात हमरा से नीकसँ करैत रहै छै हमरा से। हम जखनी आबै छै तखनी हमरा लग हँसि लै छै। भए गेला दू ए भए गेल तोरी छै कते। कखनी ने खाइ छियै अहाँ तऽ आओर चीनी डरी वाली ओन रीते रीत की बाजैत भेलै रहै। बौआ ये? कुछो नहि भेलै भौजी, बुझलियै? भैया जे छै ने, रिपोर्ट लए कऽ जे ओतऽसँ आबै छलै, की की छलै रिपोर्ट? थाकि गेल रहै ने, तऽ हम कहलियै कि थाकि गेल छै, रौदमे आबै छै, तऽ हम गाड़ी बैठा लेलियै। तऽ एलै वएह घाम ताम चुबै छै हेतै की भैया के भैया की नहि एगो आइ काल्हि एकदम 3-4 दिनसँ हमरो मन केना ने केना करैत रहै छै जेना की से की फुराइत रहै छै आ एगो खेबो ने करै छै नीकसँ जेना पहिले खाइत रहै हँ हँ कते चीज पका कऽ राखने छै तोरा गर्मी तस के समझ की खाना जे दै छै ने एक तऽ गर्मी गर्मी आ गर्मी कथी से नहि देखै छी गर्मी खायके एक- कतबो छै कुछो छै तऽ तू खेबह कि नहि खेबह खाना खाइ छी की ये बौआ कथी भेल छै जे कहू ने हमरा ई नहि कहैत रहै छै कोनो बात की कहू ने कुछो नहि की भेल छै भौजी अहाँ टेंशन नहि लिअ कुछो नहि भेल छै अहाँ नीकसँ खाउ पीउ बुझलियै आ आरामसँ रहू धिया पुताके देखू पढ़बै छियै ने धिया पुताके केना कऽ खा लेबै आब घरवला अथी हँसैत खेलैत रहै छै अरे तोरी हंसन चीज कथी करै छी नहि से आनंद रे हँ भैया हमर 24 आवर हंसैत रहै छै ने हँसै छै से तऽ तखन कोनो से आबै छै ने तऽ तखन एकदम मनमायल रहै छै आ जहाँ हम लगमे आबै छै तहाँ हँसऽ लागै छै हँ भैया नहि गो कहियो ने भैया हे एना नहि करही देखै छी भौजीके शंखा दाबल जाइ छौ बुझली कि नहि बुझली कनि नीकसँ स्माइल दाग कुछो नहि भेल छै बुझलियै ने आब खेत तेतमे कतहु काम करैत हेतै कोदारि तोदारि पारै छै तऽ कनि मन नीचा ऊपर भए जाइ छै ने ओहिसँ की हेतै तैयो हमर मन नहि मानै छै रिपोर्टमे की कहना छै कहू ने बौआ ये अहाँ ई नहि कहतै अहाँ तऽ कहबै ने ये कहलका नहि भैया से रिपोर्टमे की भेल रिपोर्ट छै में तऽ हरियर कंचन छै इत्री भित्री सित्री सब कहबै कि नहि कहबै हम दोसर गोरा से देखेबै तब रिपोर्ट कथी लए अहाँ दोसर गोरे के देखेब हमरा विश्वास नहि तऽ छै कहू कुछो ने नहि हमरा भेल छै कथी भेल छै कथी ई कथी लाना केना रहै छै हमरा हे तेरी के केना करने रही जी कहू तऽ अपना आरके कते नीक छी आ थप्पा तितरी जानल जी तऽ तब बेकार के मन भौजी केना ने टेंशन केना नहि कुछो नहि भेल छै भौजी कथी की हेतै हेती तऽ बिंदास से गेलै एलै की हेतै अच्छा अहाँके आनंद कुछो भेल तऽ छै? और समाचार का ठीक ना छै अखनी ठीक एलै छै। ने ओनसँ हँ देखै छै बात टालैत रहै छै कोनो से कोनो बात के की कोनो हमरा बजैत रहै छै तऽ हमर बात टालि दैत रहै छै आनंद रे। एलै। हँ तोरा जे विदेश जाय वाला पासपोर्ट बनल रहे की भेलो जमीन रे आ जेबै की सुनू ने आ तू जे पासपोर्ट लगेल ह तोहर पासपोर्ट में कहलकै कि अखनी नहि जेतै उ 4-5 महीना टाइम छै तऽ तोहर कैंसिल भए गेल छोड़ दे कैंसिल भए गेलै ठीके भेलै हँ नहि जेतै बुझलियै ई नहि जायत 4-5 महीना ई 4-5 महीना के हम चलि जेबै ने तब आयत हेतै ने भौजी हेतै आब की करबै तऽ लेकिन की भेल से बौआ कहू ने ये बेरती देखियौ तऽ की हेतै नहि एलै ने अखनी तऽ हम पानि लए कऽ एलियै चुपचाप गुमसुम गुमसुम भए कऽ सुतल छलै आ हम बाजै छियै ने कहै छियै ने तऽ हँसऽ लागै छै हमरा से होइत रे देखी ने की करिए तऽ डांस करऽ लगिए अल्हार उतल के नाच करऽ लगिए झुलू देखी रू झुलू उतल तऽ भौजी तब अहूँ ये एते बौआ हमरा कहियौ ने कथी भेल छै हमरा कहू ने की हेतै कुछो एहन नहि नीक कहना छै डॉक्टर अरे तेरी का रे डॉक्टर एमबीबीएस से डीसी पढ़ना छै की हाँ चुप रहू ये कहू ने बौआ ये ये कहू ने आये हमर कसम छी कहू बौआ ये भौजी नहि भेल छै कुछो भैया की हमर कहै क्रिया छथिन हमर क्रिया खेलिया कहू हमरा है भौजी अहाँ केना ने केना कहू ने की हेतै अहाँ आरके नहि कहब हम जा बुझबै नहि कोनो बात नहि भेल छै भौजी कथी हेतै किछु नहि भेल की हेतै कहू ने ये हमर हमर क्रिया छी कहू हमरा कथी भेल छै कहू देखऽ तऽ भैया हो क्रिया दए रहल छै कहू ने की भेल छै हमरा कहू हम नहि बुझि सकै छियै हमरा देहमे की भेल छै से हम नहि बुझि सकै छियै हे भौजी अहाँ क्रिया दै छै हम चलि जेबऽ कहू ने एना कहू ने क्रिया नहि दियौ। अहीं कहब हमरा मनके बात कहू कहू तऽ हमरा की भेल छै कुछो नहि यऽ भेल यऽ भौजी अरे बाबा अहाँ का पेट में दुखाइ छलै दवाई गोटी देलकै ठीक भए जेतै की भेल रिपोर्टमे की छै सुनू ने कहू ने की हेतै भौजी सएह तऽ अहाँ दुनू अहाँ नीकसँ हमरा खाउ पियू ने ठीक भए जेबै तऽ कथी लए अहाँ एते टेंशन लै अहाँ छियै दुनू टा कुछो छुपबै छै हमरा से हम हम था पाबि गेलियै से कहि दै छी हम कुछो हमरा नहि कहू की भेल छै कुछो नहि छुपै छै भैया हमरा कनि काम पड़ि गेल हम जाइ छियै नहि नहि जादा हमरा पहिले कहू अरे भैयो के काम ए छै जा किया दियौ एना ने। हंट करे जे अहाँ ये कहू ने हमरा की भेल छै हमरा कुछ नहि तऽ हमरा हमर छाती छै ने सब बड़ क्या हम सुनबै कहू हमरा की भेल छै कहू भैया कहियो ने कहियो तऽ भौजी था पाबिए जेतौ बुझिए लेतौ कहे पड़तौ बुझली ने आ जते छुपा के राखबी ओते बड़का घा भए जेतौ कथी बात कहते छै अहाँ नहि भौजी कुछो ने हमरो दोसर बात करै छियै हमरा आर कहै छै ने से बात नहि। आ कहियो तऽ बुझिए जेतौ कहते एते दिनसँ जब घरवला हमरा सच नहि कहलकै तऽ दुनिआँके लोकसँ अगर पता लगा लेतौ आ रिपोर्ट जे ककरो गाममे देखा जेतौ तऽ केना हेतौ भैया की करियै कथी भेलै ये कहू ने अहाँ तऽ भौजी टेंशन नहि ने लेबै कहबै हमरा नहि हेतै टेंशन अकर टेंशन हमर छै हमर टेंशन अकर छै हमरा कहू हम बुझबै तब ने बैठू अहाँ आरामसँ बैठू पहिले कहै छी बैठू बैठू ने टेंशन नहि लेब भौजी बोलिए ने कहू ने कोनो नहि नीक कहना छै रिपोर्टमे की कहना छै नहि कहना छै ओ बातके गप छै भौजी की भेलै ये भैया हमर हिम्मत नहि पुगै छै कथी लिए एना करना छै ये कहू ना ये हम कहाँ कियो करने ठीक छै कते एक्टिंग करबह तू हो मान लिअ तू बड़ एक्टिंग करै छ लेकिन कहियो ने कहियो तऽ भौजीके पता चलबे ने करतह की भेलै ये भौजी अहाँके ने कैंसर भए गेल यऽ अहाँ 3 से 4 महीना जीबै तऽ जीबै ने तऽ वएह भैया कहलकै नहि कहियो भौजी ये कहै छलियै हम नहि कहबै हमरा नहि भेल छै किछो रो अस्थिर छै गो बाबू भौजी हे एते अथी नहि करू एते टेंशन नहि लिअ एते टेंशन नहि लिअ भौजी भैया भौजी देखत कते अथी करना छै आ एतने एते छोट बात खाली अथी कए देलियै की 3 महीना तऽ हमरा लागि 3 जुनी भेलैया हम 3 महीना अहाँ संग गुजारि लेबै ने तऽ हमरा लिए 3 जुनी भेलैया अहाँ कथी टेंशन करै छी ये हमको लागल जीवे डरे वाली है देख तऽ भौजी कते हिम्मत करना छै भैया किछो नहि हेतै हमर बच्चा सबके नीकसँ राखब नीक परवरिश देब नीकसँ पढ़ायब लिखायब उएह छै जिन्दगीके एक दिन तऽ हमरा जाय पड़तियै ने अहाँके छोड़ि कऽ आ कि हमरा अहाँके अहाँ छोड़ि कऽ जाय पड़तियै ने अहाँके जाय पड़तियै एक दिन या तऽ हमरा जाय पड़तै ये बात नहीं भाई डरे वाली है भैया एना करब ताहि खातिर हम नहि आबैत रहै छियै तोरा की बक उठा ने भैया भौजी से बेसी गरज तऽ तोहे भए जाइ छ एना नहि कर ने ओकरा और टेंशन हेतै ने जे सुनू तीन कहै चारि छी। महीना जीते से एके महीना मे खतम भए जेतै हमरा किछो नहि हेतै कि हम 3 जुनी जी लेबै 3 महीनामे 3 भैया। महीना कनिए भेलै दुआ प्राणी एते नीक से जिय जे 3 महीना से 4 महीना लागतै हम बहुते 100 खुशी साल से बेसी जिलिए बुझल लेकिन भैया ई बात लुकेतियै ने तब हमरा मरे वक्त में हम हमरा तकलीफ हेतियै कि अहाँ नहि कहतियै हमरा तब आइ हम बहुत खुशी छियै जे अहाँ हमरा कहलियै हम बुझलियै जब सागर में तरंग है डोर पतन के संग है फूलों में भी रंग है कोई ना अकेला संसार में नाते जुड़े हैं सभी प्यार में सागर में तरंग है डोर पतन के संग है फूलों में भी रंग है गम है खुशी है अच्छी बुरी है किसको पता है यहाँ क्या जिंदगी है चलू भौजी दर्शक भगवान अपने सबसे एकटा निवेदन करब अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब हम आस में छी।